संस्कृत विद्यालय कविता आप लोगों को शायद अच्छा ही लगेगा। तो सुनिए, हमारे कॉलेज का नाम, हम कौन सा कॉलेज में पढ़ता था और कहाँ आकर के हम समाप्त किया। तो लीजिए सुनिए। सरसोपाही पैठ घाट लोहना पटसाला तब झांझपट्टी वीरपुर तब सांगी बरहमपुर तब भीठ भगवानपुर सिरखरिया कीरतपुर फिर खरगिया कीरतपुर तब बेलहाय अमौजा तब बला बखर खोपा तब परसा सगराम तब खरौआ लवानी अररिया तब बिस्टोल तब चोरा मरल बेरमा तब चोरा मरल बेरमा तो कटि गेलै। चलो कोई बात नहीं। चोरा मरल बेरमा तब मरल बरसारा तब सुदै दुआरम तब भेजा भखराइन तब रहुआ भखराइन तब यलोला सूर्याही तब मैबी रजवाही निर्मली घुंघरिया तब चिकना तमोरिया जब चिकना तमोरिया तब बेहर झंझारपुर तब मनीगाछी लुधपुर तब दीप गधनपुर तब सैनी तब मैनी तब ओ कैथिनिया तब बैका बछौनी तब गाम रहू तिनिया जब गाम रहू तिनिया तब मैया मछैता कुशेश्वर विदेशर तब लालगंज कथवार तब पुतै हनुमान नगर चक्का गरौल तब मेनारेका बाजितपुर तब मेनारेका बाजितपुर धमकी लहरनपुर तब पटना बरौनी सिमरिया तब सोनपुर तब लकड़ी दरभंगा तब तारपड़ा मुड़िया तब पंडौल मधुबनी तब भौरा तब रांची तब सप्ता कपिलेश्वर तब हाटी मोहनपुर तब हाटी मोहनपुर तब रैका ककरौल तब जफरा बसौली अरेर जमुआरी तब लोहा तब सिया तब भल्ली कपरिया तब अंडीपट्टी डोकहर तब बलहा करहिया तब बलहा करहिया तब राजनगर सिवड़ी खजौली दतवारा तब तारापट्टी पाली उछाल चचेराहा एकडारा तब महुआ तब दुलीपट्टी बरही तब टोली पटी बढ़ी तब सेली बेली बलुआ टोल मलबे नारा तब कुआर छपरारी कोरहिया जनेगर तमारे बेतौरा तब सिरहा जनकपुर तब फुलवर पतर तब सिरपाल दनिया तब छोड़ी तब खनिया दलोखर भूपट्टी बगौल तब बसा बरेल वाह वाह। जब बसहा बरेल तब भरहर सिसवर तब खुटौना तब खोजपुर मकुनमा महाराजपुर तेरहोता पचरुखी भटगम्मा मुरहदी तब लब लगड़ गढ़ी तब लब लगड़ गढ़ी तब सुखी कन्हौली तब मदना पटवारा कबलपट्टी लक्ष्मीपुर सुगौना चापाही गंगदूरा तब मेलमा तब ठिकहा मलहनमा जब ठिकहा मलहनमा तब रामपुर धमौरा बिकमशेर सतघारा डवहर तब सहुरिया गनौली तब पस्टन तब शिवा मंगरौना तब शिवा मंगरौना तब अन्हरा बरसाम करणपुर भदुआर तब हर्री बटौआ तब बसवा रखवारी तब खेड़ा तिले वलीपुर मालपट्टी बनौरम खेतारी बनौरम खेतारी तब काको तब चोपता तब संतनगर शंकरपुर विजय सलमपुर तब रेमा तब कोठिया तब हत्ता रुपौली तब भरिया बिशनपुर तब भरिया बिशनपुर तब नाहर भगवतीपुर कोयलख तब झौआ टंगिया सिजौल भट्ट सिमर बलुआ तब रेतकर बसवानी सिजोल के पास रेतकर बसवानी पढ़ारा चौधराना तब नक्की के थाही तब तुलसीपति गढ़िया तब कमलावारी लोहट बेलाही बटलोइया तब जमसो सिसौना मधेपुरा गंगापुर मधेपुरा गंगापुर तब सरहद तब शाहपुर जब सरहद तब शाहपुर तब बस में खोलगांव कुसुमौल राम पट्टी तब खोर मंगर पट्टी जब खोर मंगर पट्टी तो छोड़ा गले बाहर तो छोड़ी नंगर कटी तो मेहरबानो कदरदानो मेरे हमगम मेरे दोस्तों एवं माता और बहनों, अगर हम मुझसे कोई भूल हो गया हो तो मुझे क्षमा करना। जय जवान जय किसान।